एहिसँ पहिने कि हमर मुँहसँ गारि निकलि जाय, अहाँ निकलि जाउ एतऽसँ। चलू निकलू, नहि तऽ हम 7 पुस्त तक जायब, सिर्फ अहीं टा के नहि गरियाएब। चल चल स्कूल चल, चल जल्दी स्कूल चल। नहीं हो बाऊ, हम स्कूल नहीं जेबो। स्कूल नहीं जेबे? केना केना स्कूल नहीं जेबे रे? स्कूल तो तोहर बाप जेतो। हाँ तो चल जाने अपने, हमरा क्या कह रहल छ, चल जा। ए की भेलै यौ, कथी ले मारै छियै धिया पुता के भोरे भोरे? मुंह कारी से लाल क देलियै मारि मारि के एकरा, और मारबै त एकर पेंट सेहो पियर भ जेतै। कथी ले मारै छियै? स्कूल जाय के बदला इंस्टाग्राम पर तहु में भोरे भोरे मनहारी नामक एगो दिल्ली वाली छौरी संगे चैट करे छला सार। राउ बाय, कहू त मनोहर पोथी पढ़े के उम्र में मनहारी आ ज्ञानहारी सब संगे चैट कर रहल अछि इंस्टाग्राम पर। एनो आइ काल्हि के धिया पुता सब बहस गेलै यार। भरि दिन गजेरी चरसी छौड़ा सब संगे कलम गाछी में घूमैत रहत आ पढ़े काल में बोखार धऽ लै छै। एना में बियाह हेतै एकर? कारी चून लगबऽ पड़तै, कारी चून। दाऊ की कहू, आइ काल्हि के धिया पुता सब बहसल चलि जा रहल छै यार, जमाना खराब भऽ गेलैया। है अपन काज करू ने चुपचाप। अपन बेटा ओहि करिकबी छौड़ी सब संगे घूमैत रहैया से देखाई नहीं दैया अहाँ के की की? रे अपना सब पैघ लोग से मुंह लगबैया। मुंह नहीं तो पैर लगबियन। देखै छियै पढ़ाई लिखाई में तऽ बिल्कुले मुन नहीं लगै छै। की कहू, स्कूल में भरि दिन मैडम सबके लाइन मारैत रहत आ स्कूल से निकलला के बाद छौड़ी सबके पाछू पाछू टहलैत रहत। लक्षण सब खराब बुझा रहल अछि एकर, जल्दी बियाह करा दियौ एकर, नहीं तऽ हाथ से निकलि जायत। अपन बेटा पर ध्यान देबै तऽ नीक रहत, जे गजेरी सब संगे जे छै से बनरायल चलि जा रहल अछि। जहिना एकर मुँह कारी छै तहिना पूरा घरघरान के मुँह कारी कऽ देत एक दिन, देखैत रहबै। जाहि हिसाब से एकर चाल ढाल हमरा बुझा रहल अछि। अपन बेटा तऽ नाम चमका देलक गाजा पीब कऽ अहाँके। रे कक्का जी सब मुँह लगबै छै? यह कक्का हमरा मारि मारि कऽ पढ़ेने लिखेने छथि। तू कहिया पढ़लो हक हौ? तीसरा क्लास तक पढ़ने नहि छियै तहन ने आइ अंगूठा से छाप दऽ कऽ साइन केलियै ये तऽ सरकार के तरफ से चाउर गहूम भेटै छै। अच्छा एरो तू पढ़ के आने चाहे छी रौ? अच्छा ई कहू जे पढ़ाई लोग किया करै छै से कहू। पढ़ाई कतेक लोग तऽ जे छै से दुइये कारण से करै छै, पहिल डर से आ दोसर शौक से। आ फालतू के शौक तऽ हम राखै नहि छी आ डरै तऽ हम ककरो बाप से नहि छी। रुक आइ तू रुक। 20-25 थापर से बेसी नहि मारियो, धिया पुता छै अहिना करै छै यार। 15 20-25 थापर मारि कऽ बस गाल लाल कर। आपने मारो, आपने मारो, चोट लग गया। है छोरा, जोर घटाव आबै छोरा। हाँ घटाव आबैया। 4 में से 4 घटले त कते बचले? हमरा की पता यार, समझ में नहीं आयल तोहर सवाल हो। अरे मान ले तोरा लग 4टा सलाई छौ, ठीक? ओहि में से 4टा सलाई हम लेबो, ठीक छै? हम ल लेलियो 4 गो सलाई, तहन कैटा सलाई बचलो तोरा लग से कह। सिगरेट तहन तऽ हमरा लग खाली सिगरेट आ बीड़ी टा बचतै, जहन सलाई तू सबटा लइए लेबहक तऽ। मूत मतलब दूध पीबै के उम्र में बीड़ी पी रहल अछि, देखलियै ने ई हाथ से निकलि गेल अछि। एहिसँ पहिने कि हमर मुँह से गारि निकलि जाय, अहाँ निकलि जाउ एतऽसँ। चलू निकलू, नहि तऽ हम 7 पुस्त तक जायब, सिर्फ अहीं टा के नहि गरियाब। अरे करिया, तू हमर तिलबिखनी बहन के क्या मरल है रे काल्हि स्कूल में? हम कहाँ मरलियै? हम तऽ काल्हि स्कूलो नहि गेल रही। हम तऽ काल्हि भरि दिन पुरना गाछी में सिगरेट पीबैत रही, मतलब क्रिकेट खेलाइत रही। हाँ गई दीदी, इहे छौड़ा मारलक, पूरा मुंह में नोछड़ ले इकर फुट्टा छौड़ा के। है काल्हि तऽ ई स्कूलो नहि गेल रहे, तऽ तू केना कहै छी जे मारलक उएह? जे हमरा काल्हि मारलक ओकर मुँह कारी छलैया। भरि गाँव में का सबसँ कारी तऽ अहीं के बेटा अछि। मार न गई दीदी, मार न एहि करिकबा छौड़ा के, पूरा मुँह में नह सब बकुटि ले। रे उपाय हाय छोरी है तोरा जे छै से। कर फुट्टा कहीं के, पूरा मुँह में मिरचाई रगड़ि देबो बजर खसुआ नहीं तन। हमर बेटा भले ही कतबो बिगड़ि गेल अछि, मुदा ओ ककरो पर हाथ नहि उठा सकैया। से गया? परसुए एकरे हाथ में पोलियो मारि देलकैया, इलाज चलि रहल छै डॉक्टर मसोमा ठाकुर सँ। तहन बीड़ी केना पीबै छी रौ? पैरसँ। हमर कहै के मतलब अछि जे हम तऽ बीड़ी पीबे नहि करै छी ने भाय। नहि नहि, हमर बचबा बीड़ी नहि पी सकैया। अरे ठकना, तोरा पर्दा के दुकान छौ की कतौ? नहि तऽ किया से? एकर गलती पर पर्दा किया डालैत रहै छही हमेशा? एखने हम जे छै से बीड़ी, एखने जे छै से ओ कबूल केलकौ है बीड़ी के बात, तऽ तू कहि रहल छी कि नहि नहि, हमर बचबा बीड़ी नहि पी सकैया। अरे भाय, बीड़ी हम एहि दुआरे कहै छी जे नहि पी सकैया, कियाकि छौड़ा दारू पीबै छै, तहूमे रोज। रौ बॉय, एगो काज कर, एकरा राजनगर वाला जे अथी हॉस्टल छै, कसैया हॉस्टल, ओहिमे दऽ दही, ओहिमे दऽ दही, ताने ही सुधरतौ। हाँ हाँ, उगना के बजा कऽ ओकरा हॉस्टल में भेजबा जे छै से, ताने ही सुधरतौ छोड़ा। सुनलिया जे छै से ओहि हॉस्टल में जल्लाद सबके दू चारि गो के सेहो रखने छै, जे धिया पुता सब बेसी बदमाशी करै छै ओकर सीधे सीधे काज तमाम। उगना कैबसँ 4 आदमी हॉस्टल लऽ जायके लेल आबि रहल छै, अखने फोन केलियै ये, टाँगि कऽ लऽ जेतै आइ एकरा राजनगर हॉस्टलमे। नहीं, हम हॉस्टल नहीं जेबो, हम हॉस्टल नहीं जेबो, सार सब बड़ मार मारे छै राजनगर वाला हॉस्टल में। ये आइ तक जहिना आइ तक अहाँ सब सपोर्ट करैत एलियै, तहिना हमरा पूरा उम्मीद अछि जे एखन हमसब 100 के सब्सक्राइबरके टारगेट अचीव करऽ चाहै छी जल्दीसँ जल्दी, तऽ हमरा पूरा उम्मीद अछि अहाँ सब पक्का एहि चीजमे हमर हेल्प करबै। प्लीज वीडियोके शेयर करी, जाहिसँ जल्दीसँ जल्दी हम 100 के सब्सक्राइबर, अहाँ सभक अपन चैनल मिथिला वॉइस प्रोडक्शन 100 के सब्सक्राइबर जल्दीसँ जल्दी अचीव कऽ पाबै। वीडियो देखैके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद।